अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हे भगवान, देख तोहर चल ना, हमरा एको रत्ती नहीं हम ठीक लागैया। की भेलो गे? एना के कर लगत रहै छी कन? जब देखो तब तो इनते पकड़ के दबोचे लगै छै। ई चाल नीक नहीं है तोहर। की भेलो, बोल ना। देख, तू ट्यूशने में रहै छै तऽ सब आदमी सब हंसैत रहै छै। ओहि दिना सर जानि गेलै, बुझली? ओ लड़की की कहैत रहै कि के हो लड़का के? हम कहलियै, "ए, हमरा घर लग के।" तऽ गे घर लग के तऽ एना करतै? आ तोहर चाल सही में ठीक नहीं ओकर। कोचिंग में जाइ छै तऽ एकदम छेड़छाड़ कर लगैत रहै छै। पागल छै। नहीं कुछ करबो। नहीं कुछ करबो तऽ एना किया पकड़ै छै? अच्छा, हम तोरा कहलियै ओहि दिना कपड़ा खरीदे ला, तऽ किया नहीं खरीदेली? अरे, सब खरीद देबो, तू छोड़ ना, कहलियै ने तोरा, छोड़ ले। भाग, तोर चाल नहीं हमरा अच्छा लगैया। एना तू कैला करै छी गे? कथी एना करे लगै छै हम? तू जब देखै छै तब एना पकड़ के दबोचे लगैत रहै छै। ई चाल तोरा अच्छा नहीं लगै हम, बुझली? तो कोन चाल तोरा अच्छा तू लगै? ट्यूशन में, स्कूल में रहै छै तऽ स्कूल में सबटा जानि गेल, ट्यूशन में सबटा जानल जाइ छै। की सब कहैत रहो? कुछ कहैत सर रहो? ओकरा देखैत रही कि गेलियै पढ़े तऽ सब चीज काबै कि आगे ओ लड़का की हो गेल। हम कहलियै, कोन लड़का? तऽ उहे जे अबै तोरा एना करैत रहै। हम कहलियै, घर के बगल लग के। तऽ कहै, ओना किया करैत रहै छै कोन? तू हमरा ओना नहि करही। चल ठीक। चल, तोरा कहलियो कि जे हमरा जीन्स आ एगो टॉप खरीदे, तऽ तू किया नहि खरीदै छी? सब खरीद देबो, तू चिंता कथी कैला खरीद? करै देखै छी छी, हमर जते छौरी सब दोस्त है का, सब छौरी सब जाइ छै का जीन्स टॉप पहिन कऽ पढ़े, हम जाइ छी ई कपड़ा सब पहिन कऽ पढ़े। ठीक छौ तऽ आँय? टेंशन ले ना। काल्हि खुना मॉल जेबही? मॉल जेबही? हाँ? मॉल जेबही। चलबही? कोन मॉल जेबही? सिटी कार? चल तोरा ला दे छै, तू अपना पसंद से नहीं खरीद के ला सकलियन? हम जेबो अरे तबे हम चाहे छी कि हमर डार्लिंग हमर साथ चले, दुनू आदमी बैठ के गाड़ी पर, मोटरसाइकिल पर हम नहि आ जेबो तोरा। मजा लेत दुनू आदमी आइसक्रीम खेबै, मलाई तू बर्फ। फेकू आदमी छै कन, ठीक ना? ओह, तू बात फेकू हमर कहाँ समझबे के नहीं कर। कुछ नहीं समझबो के। जाले तू हमरा खरीद के आब नहीं देबी ताले हम तोरा से बात नहीं करबो। सब कुछ देबो जान। सबके पास में एगो मोबाइल है के एते बड़का जो छै प्लेन वाला से वाला, तू हमरा उहो मोबाइल नहीं दिली। कथी टून टच कहै छै से? स्क्रीन टच वाला? हाँ। लेबही? तू कल ओहि ला कैला चिंता तो कर? वो ला तू हमरा कहिया देबी? सब हम तोरा खरीद देबो, चिंता सब नहीं देखै कर। छै, सब लड़की सब अच्छा अच्छा गाना वीडियो सब ओहि मोबाइल में देखैत रहै छै, हमरा पास मोबाइल नहीं है का। सब हम खरीद देबो, चिंता नहीं कर। इधर सुन सब ने, खरीद। गई एगो चुम्मा दे। बग, हम नहीं चुम्मा मत देबो कोन जो। दे ना। हम नहीं देबो कोन, कहलियो नहीं। बड़ तू लेकिन नखरा करे लगल। हम कथी जे कहि नखरा देलियौ। कर छौ तोरा? हम कुछो कहै तोरा छियौ? घमंडी हो गेलौन गे। कथी घमंडी भऽ जेतै? हाँ? नहीं बात करबो हम तोरा से, नहीं बात करबो त नहीं बात। प्लीज। कुछो कहबो खरीद के आनि देला त नहीं आनि देतौ। प्लीज माय जो हम नहीं, हम डार्लिंग। नहीं, हम कुछ नहीं सुनै छी। सोना। चल, कहलियो ना हम नहीं, हम जो छोड़ हमरा। पागल छी गे। ओ कहलियो ना, कहलियो ना तू छोड़। देख त के माई के छोड़ ना। जो जहिया तू हमरा मोबाइल खरीद के देबे, हमरा जींस खरीद के देबे, तहिया तू हमरा से बात करिहे। अरे, सब खरीद के हाँ। देबो, तू कुछ आ नहीं, ना। तू सबसे फेंकू आदमी छे कन। पागल छी। बुझली? तू आना, बैठ। कथी पागल छी कन? देखी ना, कोई देखे त नहीं ना हो, देखी ना। देखै कि छै त कुछ- देखे दे हमरा। कोई ऐसे चलि कथी एतौ है? तऽ बुझै छी गाँव समाज में फेर की कहतै कन? की कहते कन? तू एना केला करै छी कन? छोड़, तो चल, अच्छा लगे हमरा। पागल छी। एगो छोड़ ना। एगो चुम्मा। चुम्मा तुम्मा हम नहीं, जो भाग यहाँ से। दे ना, दे ना। नहीं, नहीं, जो, भाग, माय चल। डार्लिंग, सो की औना कर देखी, सुन जेतै। सुन जेतै त तू हमरा किया नहीं कुछ खरीद के दै छी? अरे धीरे। देखै छी, ओ लड़की, ओ एगो लड़का से बात करे, तकरा कते सामान दै छै खरीद के। अरे तोरा शौक नहीं लागै छौ? हमरा नहीं शौक लागे है, पागल छी। कुछ देले नहीं तक एगो चॉकलेट? सब कुछ हम खरीद सब आइ देबो, काल्हि देबो, फन्ना चलिए, हुआं चलिए। अरे तू काल्हि चलही, तू दिल्ली काल्हि बम्बई चलबही? आगरा के देख। हाँ, काल्हि चल, अभी चल ना। हाँ चल, अभी चलबी? चल, चलबी ही? करै छी। बोल अब। छोड़ ना, फेंको नहीं। खुश? हाँ, आब देखियौ, आब टावर आबि गेलै। एह, खाली कंपनी सब जे है 360 रुपया के रिचार्ज करवाओ, इतना रुपया करवाओ, उतना रुपया करवाओ, खाली खर्चा के घर। आ नीक से हमरा बात नहीं हो पबै है। देखियौ तऽ ई भीड़ा पर एलहुँ हन, तब जाकऽ ई टावर आयल हन। आब देखबै ढोरवा मंगला के कैथली कॉमेडी। हाँ, आब देखबै। के माय के, छोड़ ना। अरे कहलियै तऽ- बहिनी। देख, तोर चाल नहीं मन। रे, ई कोन वीडियो भऽ रहल है रौ? चल चल चल, कहली एबे नहीं करबी। एगो एगो चुम्मा दे। कथी एगो दूगो करे छै? देखी तऽ। आइ तक तू कहियो हमरा एगो चॉकलेट तक नहीं दिले खरीद के, आ तू सपना देखैत रहै छै जीन्स देबो तऽ मोबाइल देबो। तू टीचर आदमी का के भाग, तोरा से हम नहीं बात करबो। कहलन तऽ छोड़ा जब पागल तोर छी, एगो चुम्मा दे दे। हट ना, तोर चल अच्छा हो। एगो चुम्मा दे। टीचर एगो, कहाँ please। देखै छियै, ओ लड़की जे है कतेक एकरा कतेक सामान दै छै, So cute, me एगो baby। Chocolate तक नहीं तोरा दिल पार लगलो। अरे आइ तक सब कुछ देबो ते। कथी सब कुछ? रसगुल्ला तू पेड़ा दै कहबही छै। तब जे तोरा छोड़ लिए ना हम तू। ताजमहल ए, बना देबो, तू टेंशन ताजमहल केला लै छी? फजमहल बनबै छै। सब कुछ हम चार तोरा आना दऽ के देबो, चिंता चॉकलेट नहीं जुड़बे कर। नहीं करै छै, ओकरा ताजमहल बनबै छै। अरे तोरी बहिनी। तोर गाल जे एकदम छोड़ सब खाली। रे के तोरा सबके माय बाप इएह सब कहै ला भेजै हौ? काका, कुछ नहीं करे छल, हम बैठल छलिए। का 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 मुंह से मुंह के थकुरे त मुंह के। बिना मतलब के गार्जियन के खर्चा ई सब करावे बिना मतलब के हैं पढ़ाई लिखाई के बहाना मार के घुस जाए आई स्कूल में कॉलेज में आ देखियो तब झाड़ी में आबि जाइ है। आइ हो, हम कहाँ कुछ करै छली कर आँय? हैं ई गार्जियन के रुपया जे खर्चा करवा रहल है बिना मतलब के तो से कनिको ध्यान नहीं हो, दिमाग नहीं हो कनिको। हो तो हम कथी करै छलियै? कुछो थोड़ी करै छलियै, बैसल छलियै, दुनू आदमी बतियाइ छलियै बैस के। अहाँ खाली बैठले छलियै एक। कथी ई करै छलियै? जंगल में आके तू बतियबी? ओ आब रौदा देखै छलै छौ, ताहि धूप दुआरे। कते छलै कन, ताहि दुआरे कहलै कि ठंडा में चलू बैसै छी क। तू हमरा सिखबै छै रे, तू हमरा सिखबै छै हैं? तोरा सबके तो वैसा ही गलत फहमी घुसल रहे दिमाग में, खाली हट गाड़ी खाली कीड़ा गिर गिराइत रहे, गंदगी कीड़ा घुसल रहे तोरा दिमाग में। तू हमरा आइ काल्हि के छौ सिखबै सिखबी रे हैं? हम जाइ छी घर। ई बुढ़ारी हमर बीत गेल आ गे के चल तू कहाँ चल कहाँ गे? हमरा आइ हो, जाइ दू एना काका। केला करै छक? दुनू के डंटा से दे के हम तोड़ देबो हड्डी हड्डी। तोहर दिमाग में ए, सठिया रुक जा, गेल, रुक जा। हो एना केला करै छक? काका हमरा जाइ दे। ई झाड़ी में एकर रंग रहली है हैं? में गार्जियन खाली रुपया पैसा बर्बाद कर रहली है रे तू दुनू मिलका हैं? ओ हम दुनू दोस्त छियै, दोस्त, सच्चा दोस्त छियै दुनू आदमी। रे बुझलो? दोस्त होय मर्द मर्द में, ई लड़का लड़की में दोस्त नहीं होय है, बुझली कि ना बुझली? ओ, तू बात के समझेबे कले न करै छो। देखबी रे देखबी, फेर देखबा। चलो तू अथी लाठी हम तोड़ दो। नहीं काका, हार गोर लागत पा जा। छोड़ दे हमरा सबके। रुक रुक, अभी हम बताबै छियौ। हमरा छोड़ दे। अभी हम डरवा मालिक के नहीं, फोन काका, क क मालिक के आ तब तोरा हम तू बतबै एकरा छियौ। मैं के फोन करबा, टंगरी तोड़ देबा, सीधे हम हड्डी गुड्डी छिटका देबो। तोरा की बुझा रे? की बुझा रे? तोरा की बुझा देखबा तू? तो आँय? जे मन सब हम कथी करै छलियै हो? हम कथी करै छलियै आँय? गांव के तू बर्बाद कर रहा, बर्बाद। गाँव के हम बर्बाद केलियै? हँ, कथी करै छलियै? दुनू आदमी बैठल छलियै तऽ बतियाइ छलियै तऽ कथी भऽ ते गेलै? झाड़ी में रे, झाड़ी में तू बैठबे तो। उधर धूप छलै तऽ ठंडा में आके बैठ गेलियै। आँय? अभी तोरे अपन सन आदमी सब खाली निगेटिव सोचैत रहे, दिमाग में अथी घुसल रहे, डरमा वाली मन में खाली पाप ए, चलैत डरमा रहे। वाली। फेर तू काका कैला गोर फोन लागै करै छै छौ? मायके नहि। जल्दी आओ अहाँ, जल्दी आओ। नहि काका। अहाँ के बेटी है आई लड़का से की गो, जल्दी आओ जल्दी आओ। काका काका हाँ गोर लागै भीड़ा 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 पर जल्दी आओ। अभी ए, अभी तोरा देखिए हम टंगरी हाथ तोड़ देबा जे कहि देलियै हन, अगर कुछो भेलै ए, हमरा नहि बदनामी सिखा। करे के फेरा में तू लागल रहै छ। बदनाम घर गांव के बर्बाद तू करे छी तू। तोरे संसार आदमी गांव में आग लगा दे के सब कुछ कह दे, की बुझलो? बर्बाद कर तू देलही। आबाद करलिन आबाद ना। आबाद नहीं तो कथी, तू खाली गलत सोचै छ। आई लड़की के इज्जत बर्बाद कर कल विवाह शादी होतै। तू जबरदस्ती तू दाग लगा रहल छ, हम कुछो केलियै हन? ओ, हम जबरदस्ती दाग लगा तब रहलियै ना। तोरे संसार के दोसरा बेटी के आबै उड़बा उड़बे त रहै कर हैं? ये डरमा वाली छियै। आबै दी। नहि जाइ छै। खाली एते करबै छ, बस। आबै दी तब दाग लगतौ। खाली एते करबै छ। कहाँ के लड़की? हमरा अहाँ नहि फोन करते तऽ कलंक नहीं के हम स्कूल भेजल छलहुँ। हैं? इएह स्कूल यहाँ चलते यहाँ भेजै छियै के बाजार हाट पढ़ाई लिखाई करे ले हैं? स्कूल के बहाने निकल जाए है घर से। नहि करबै सुन, आइ बियाह शादी हेतौ, आइ टोला समाज हमरा कोइ जिया देत अगर घर से एकरा घर में जाके बांध दियो आ 10 डंडा दियो पहले। भाग गेलो सर, मैं भाग हम गेलो। चिन्है छी। गेलौ। हाँ, सर भाग अरे गेलो। टांग ने तोड़ देला रे छुतहा। कहाँ छली हम तू? चिन्है छियै, हम चिन्है छियै सर, कहाँ वाला से मालूम है? हाँ। तोरा मालूम है ना? हाँ चिन्है छियै। हाँ। कहाँ वाला, कहाँ वाला छलै? एकरा मारि कऽ, आइ एकरा दै छियै ना, पूरा झूठ हड्डी कटबै वाली। हड्डी। एकरा घर में बांध के 10 डंडा मारिया पूछी। आइ गोबर गोइठा ठोक कऽ तोरा हम जे छै से आइ पढ़ाबै लिखाइ छौ, बाप आइ मजदूरी कऽ कऽ जे छै से सब बाल बच्चा के तीनू के पोसै छौ पालै छौ, आ से जे छै से ई तोरा करि रहल छी कुकर्म। आँय, आइ समाज लोक हमरा जिया देतै? आइ बाप जे बनिहारी करै छै ओकरो जिया देतै? केना तू गरीब के मजबूरी के लाभ उठैलही गे मुनिया? गे इहाँ ले तू पढ़े ले जाइ छी गे? आँ, इहाँ ले पढ़े ले जाइ छी? आँ, छोड़ दो भैया, भैया छोड़ दो। इंसान के एक बेर मिले इज्जत, एक बेर, आ यदि बर्बाद भ जाइ छै तऽ ओ कहीं के नहीं रहै, कहीं के नहीं। हाँ यौ, हम नहीं जानलियै, अहाँ तऽ हमरा बड्ड उपकार कैलहुँ जे आइ हमर इज्जत बचा देलहुँ, तऽ हमर इज्जत आइ जे हलाल भऽ जायत। अरे यार, हम तऽ मोबाइल देखे ला चलिए भीड़ पर, बुझलिए, तब ई बात देखलिए, तऽ कहाँ देखतियै हम? नहीं जाने छलियै जे हमर बाल बच्चा एते सुपात्र कुपात्र भऽ गेलै। सुपात्र छलै यौ, आ केना कुपात्र भऽ गेलै? बौआ। हाँ ठीक से एकरा समझा बुझा कर ठीक कर, बुझला? नहीं तऽ ई खराब भऽ जेतै, दिन अहाँ समय कहै बहुत खराब भऽ गेलै हन। हाँ, ताहि जाइ कहै छै छियै। लोग बेटी के ज्यादा दूर आ पढ़ाई ओकरा लिखाई गार्जियन के जाके चेता दक पहिले केकर बेटा छलै छै। ठीक छै, हम तऽ गरीब आदमी छी, आब नहीं पढ़ा पेबै, चल गे, आब तू रहिए घरे में खाना आब बनैहे। एकर पढ़नाइ लिखनाइ लिखाई बंद कर। ठीक छै रे आ ई बौआ। बात ककरो पता नहीं लगे, आपसे में मिलजुल कर मिलजुल का आ बात खत्म कर। हाँ, हमरा बड़ बड़ उपकार कैलो जाय, हमर इज्जत बचा देलो। हाँ, ताहि दुआरे हम कहि रहल छी कि जल्दबाजी में एकरा शादी ब्याह कऽ कऽ आगे भेज दियौ दोसर जगह। अयौ, हम तऽ अगले साल से सोचै छलियै कि जे शादी करबै, लेकिन अखन उमर देखै छियै 13-14 साल भेलै हन, तऽ बाल विवाह में बियाह करै छै तऽ केस फौजदारी। बाले विवाह भी छै? हाँ हाँ। बुझियौ उमर नहि भेलै हन। नहि। इहो बात अहाँके सोचनाइ बहुत नीक बात है। तें नहि कहलियै जे केस फौजदारी होतै तऽ गरीब आदमी के पकड़ि के लऽ जेतै, तऽ दूगो बच्चा के हम कतऽ रखबै? अच्छा ठीक है, एकरा समझा बुझा के घर में रखू। हाँ, बुझलियै? हाँ। आ पढ़ाई लिखाई जहाँ करे जाय है, हाँ। निगरानी करियो कहले दुनू भाई के। अरे बौआ, बंद कर एकर पढ़ाई लिखाई। सुनै छी हाँ। चाचा की हाँ कहै चाचा छथुन? तऽ ठीके कहै छौ। हाँ तऽ जाओ जाओ, अहाँ सब देखो। चाचा के बात पर ध्यान देनी, आई मुनिया के ध्यान रखिए तू चल सब। आइ दिन से देख ललियो, सीधा काट के गाड़ि देबो, समझ गेले? जाओ जाओ जाओ। चल जल्दी, चल चल घर चल। गे, ई छौरी हमरा नाक कटा करे चल। दे। एहने एहने नाक झोट कटबे वाली रहै छै। देखलिए यहाँ सब, ई कोनो झूठ घटना नहीं है, ई सत घटना है। ताहि दुआरे अपन अपन बच्चा के ठीक से निगरानी करू, पढ़ाओ लिखाओ आ ओकर जिंदगी के उजाला बनाओ।